ये ये धनकटा वाली। हाँ। हे हे, खंती कत खंती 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 कहाँ छै? ए, खंती की करबै ये? आ हे, कोदारि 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 दिया चल त यहाँ खम राख्नु अरे। राख, पकड़ पकड़ हे, पकड़ हे, यो पकड़, यो पकड़, यो पकड़ गई यो। आब केना पकड़बै? ओ राख दिनु कता, पकड़, हाथ में हाथ में हाथ में हाथ में हाथ में राख। हके। हाँ। मले पकड़ न, पिन पिन। ई किया पिनबै? गे तोरा नहि बुझल छ, कनियो ज्ञान नहि छ। कथी? हे मैक्रोना भाइरस चलल छै, मैक्रोना। कथी मकड़ा मकड़ा करै छियै यौ? हे गे कहलियो मैक्रोना। कथी छियै ई मकड़ा? हे गे मकड़ी? कहाँ न कहै छलै आइ गाम में थोड़ा सा हल्ला करैत रहे। हाँ। कहैत रहे गे नाको नाको दऽ कऽ घुसि जाइ छै, कानो दऽ कऽ घुसै अरे छै। बाप रे बाप। आ कहाँ ने कहै छै केसो दऽ कऽ घुसै छै। दुनिया हमरा के। तऽ बड़ा चिंता होइ छौ। अरे हे बाप। अपन बियाह के दुइयो साल भेलै या नहि भेलै। पहिला कहै छियौ धर पहिरू, चिन्ह पहिरू, पिंड पहिरू, पिंड पिंड। पहिरू पहिरू, जल्दी से ना पहिरू। पिंड हमहूँ पिन्है छियौ। पिन्न गे, पिन्न गे। हे आ बाजार से एकटा मैक्रोना अथियो लाबने रहियै। हले लगा। हाँ, आब की करबै? हे। हाँ। हमर गप सुन। हाँ। आय मालिक तालिक ककरो एहिना नहि जेबै काम हाँ, नहि करे जाइके काम छै। जान बचतै लाख हाँ, रुपया। लाख रुपया। हे हम बैठे छौ एकता से तलवार हाँ। लऽ कऽ, बुझली? हाँ। आ तू एकता से बैठ तऽ। हेतै। बैठ बैठ एकता बैठ। हे गे। हाँ। एकटा गप तऽ बिसरिए गेलियै। की? अपना आर जब एहिठिना बैठल रहबी हाँ। आ किन साथ जे ओहि दऽ गोली दऽ कऽ घुसि जेतौ तब केना घुसि करबी? जेतै। चलू चलू, हे ओतऽ बैठै छियै। एना कर न। हाँ। तू एहिठिना बैठल रह, बुझली? हाँ। हम जाइ छियौ ओहिठिना हेतै। गेट पर हेतै। पहरा करबो। हेतै। जखनी तऽ सार के कैचिए ने देबै। काटिए देबै आइ। चल चल। बैठल रह। ठीक छै। आइ सार जखनी एतै सार के काटिए देने। कटिए ने देबै सार के, कतरियो देबै सार के, खबर रहतै तो। आ सार के कनमा छी रे, आरो छी रे काम पर कहाँ चली रे? हाँ मालिक, हाँ हमरा ले चलिए मालिक, हम ही चकुलटन मा मालिक। आरो एना के केने छी रे? हाँ मालिक, हम तऽ भोरे खड़ा छियै, कहलियै मैं कोरोना के तखनी एतै ना तखनी साग कचिए ने देबै। आरो बुढ़बा कहाँ के मैक्रोना ककरा कहै छै रे? मालिक, गाम पर चौड़ा सब बात रे कदरे कहाँ ने मैक्रोना छै, ये से कानो दऽ कऽ घुसै छै, आँखो दऽ कऽ घुसै छै, नाको दऽ कऽ घुसै छै, केसो दऽ कऽ घुसै छै मालिक। वएह दस कहलियै कनियो के पी लेतहुँ बोरा आ हमहूँ लेबै मालिक, आ हम पहरा करते मालिक वएह खातिर। जो रे बुढ़बा, कहे ने किया सब करै छै। तब मालिक की करबै मालिक? हे। हाँ। ताकै छै की घर से रस्सा लाग रस्सा। अच्छा, अच्छा। मालिको के लागै छै घुसि गेलै, मारि के मालिक के जे छै नाक में से हे। कोरोना निकलऽ पड़तै। तोरे जकाँ मूर्ख छी हम ओना? हे मालिक, कहै छै मालिक, हे मालिक, हे अहाँके दया लागै छै, अहाँके बड़ नून खेलै छै मालिक। भाग बुढ़बा कहाँ। नहीं मालिक, एकर रस्सा लाने, रस्सा पकड़ न गई, पकड़ न गई मालिक तो बाहर न गई। तो वही में छा, जाओ ने जा। ए, नहीं, हे, मैक्रोना आरो लागत ना। तोरी सब- मालिक। सब तऽ बता भए गेलै। मालिक, मैक्रोना लगैया अहाँके नाक में घुसि गेलै। मैक्रोना नहि छियै, ओने जा। की छी तऽ, की छी, की छी? तऽ हम कहै छियौ ने। तऽ ओना धकलै छै कथी ल? तऽ मूर्ख जकाँ करै छै। नहीं मालिक, हमरा लागै छै अहाँके नाक में मैक्रोना घुसि गेल। निकाला दिअ हमरा। सफाइए मूर्ख छै रे, क्या पीछ तो पुछता तक मूर्ख बनी छौ, ओने जो। की कहै छै मालिक? लागै छै जेना ई तेसर पुस्ता के मूर्ख छी तू। हे, की कहै छै मालिक? पहिले मालिको के सुनि लियौ ने की एक बेर। सुनबै? की कहै छै कहियौ। ए। मालिक, सबसँ पहिने ई एकरा नीचा कर। कथी ले मालिक? आखिर से अहाँके नाक में घुसि जेतौ। ए, हे, एकरा नीचा राखि कर। दियौ मालिक, कहैया राखि दियौ। मालिको गप बुझऽ पड़तै लागै छै। राखि दियौ, राखि दियौ। हाँ कहिए तऽ मालिक। हाँ, ध्यान से सुनिए। हाँ कहिए तऽ। ई मैक्रोना नहि कहै छै एकरा। तऽ एकरा की कहै छै मालिक? कोरोना वायरस कहै छै। कोरोना कहै छै? हाँ, कोरोना। ए हाँ मालिक, हाँ और कहियो तऽ। एकर जे लक्षण जे छै ने, हाँ, सर्दी आयल, छिकनी आयल, ज्वर लागि गेल, बुझली, कंठ दुखायल, सौंसे देह दर्द करैत रहल। तोरा छिकनी तिकनी नहि ने आबै छौ? नहि, नहि आबै छै हमरा। हमरो ने आबै छै, हमरो दुनू आदमी छिकनी नहि होइ छै दा। नहि ने होइ छौ? हाँ हाँ। तऽ फेर एना नहि दबिया लए कऽ जे बुआल घुरै छी कथी लए? आ कहाँ निकल के छौड़ा सब जे छै हे! नाक दऽ कऽ घुसि जाइ छै मालिक। सुन, कहै छियौ, एकर एकेटा उपाय छै, साफ सुथरा। हाँ। अंगना घर सब चीज, लत्ता कपड़ा, शरीर अपन सफा रहना चाही। हाँ। और की करबी, कोनो से कम से कम 5 बेर 6 बेर हाँ। से साबुन पानि लऽ कऽ हाथ धोबी, या नहि तऽ हैंड वॉश लऽ कऽ धोबी। हाँ। बुझली? हाँ। कोनो काम करे जाइ छी तऽ कोनो बात नहि छै। हाँ। काम कए कऽ अयबही तऽ हाथ धोइ लेबही, हैंड वॉश या साबुन लऽ कऽ हाथ धोइ लेबही 20 सेकेंड तक। हैंड वॉश, हैंड वॉश केकरा कहै छै मालिक? हैंड वॉश कहै छै हाथ धोए वाला। ए साबुन के? हाँ। शैम्पू जकाँ जाइ छै? हाँ, शैम्पूए जकाँ ए, रहै छै। हाँ। बुझली ने? हाँ। तोरा आरके छिकनी तिकनी नहि ने आबै छौ? नहि, हमरो नहि होइ छै। तोरा होइ छौ? ज्वर नहि ने लागल छौ? नहि, दुनू आदमी नहि ने। ककरो ने। कंठ नहि ने दुखाइ छौ? अहाँ सौंसे देह दर्द नहि ने करै छौ? नहि, कहियो काल दुखाइत रहै छै, ओ ओ तऽ काम ताम कए करै लै छै छी। तऽ। हँ, तू तऽ काम करै छी तब देह हाथ दुखाइ छै, तऽ तब फेर एना किया करै छी? कुछो नहि भेल छौ तोरा आरके, बुझि गेली? छौड़ा सब के कहलकै बड़ा हे, भेल। छौड़ा सब की बुझै छै? जेहने छौड़ा सब तेहने तू। छौड़ा सब, हँ, ओ सब हटा हमरा। खोलि देबै मालिक? हम तऽ तोरा देखलियौ, हमरा डरे भए गेली, कथी भए गेलै एकरा। हम तऽ कहलियै मालिको हेतै कि केना। हे मालिको ठीके गप कहै छै, साल लगै छै। खोलि लेब ने? खोलि ले, खोल, तहूँ खोला, एकरे संगे तहूँ बता भए गेलै। मालिक, इहो फेंक देबै? नहि, ओ तऽ रखने रह। ये नहि निकलल, आओ, ले एक ई रखबै मालिक। हँ, ओ रखबही तऽ कोनो बात नहि, ओ ठीक छै। आ कान के देख कहै छलै घुसि जाइत रहै, गलती करै छौड़ा सब। सफाइए गलती कहै छै, केस तेस दऽ कऽ नहि ढुकै छै, हाथ नहि ककरो से मिलाबियै। हाथन मिलाबै? हँ, ओतहिसँ नमस्कार अलगेसँ। तऽ लिअ मालिक, अहाँके नमस्कार करै हँ छी। ठीक छै। तऽ लिअ। ओहिना अलगेसँ नमस्कार। तऽ मालिक ठीक छै, अहाँ जाउ आ हमरा आर जे छै हँ। बेरहट तेरहट खा कऽ हम जे छै आबै छी। हँ, जे भी खैहे, बेरहटे खैहे कि जखन जलखैये खैहे, हँ, ताजा और गरम खैहे। हेतै बुझि मालिक, गेली? हेतै हेतै। बसिया तसिया माछ माउस काट कुची सब नहि खैहे। भने समझा देलियै मालिक। हँ। हमरा से की कहब मालिक, थर थर करैत रह दिह, डर से तऽ हवा रहू मालिक। और एना डरे से कतेक आदमी मरि जाइ छै ने, बुझै छै कुछो ने, बलो से दबिया लए कऽ हो हो करैत रहल। हेतै मालिक, लिअ अगर चल। हँ, जो। चल, हेतै मालिक, अहाँ जाउ, हमरा आर ठीके जे छै छै। ने काम ताम करके बड़े तरह खा कऽ आबै छी। केहन केहन लोक सब भए गेलै, ई होइ छै किछो, कहै छै किछो, ओहि चलते कतेक बर्बादी होइ छै। एतबो नहि बुझै छै जे की एलै आ केना होइ छै। एकर सतर्कता तऽ अपनाना चाही, लेकिन से सतर्क केना हेतै से बुझले नहि रहै छै। आ बलोसँ फुसिए कहलक जे एना होइ छै, ओना होइ छै, ई होइ छै, ओ होइ छै, केस देने जाइ छै तऽ फल्लाँ देने जाइ छै तऽ चिल्लाँ देने जाइ छै। केहन केहन आदमी सब अफवाह फैलबै छै, एहि अफवाह पर कतेकके जान चलि गेलैए।